भगवान कल के जोकर साली उड़े गेलै ना। आब जाते सालिए के खोजे। पता नहीं नहिरा जला कितने धरफड़ायल रहे, पता नहीं, कुछ समझ में नहीं आ रहा। नहीं आ रहा, खाली नहिरा नहिरा, पता नहीं 10 दिन पर नहिरा नहिरा इतने कहीं लोग तो ये चलबै ना आइ बड नहिरा नहिरा के नीचे चलू ना। रुकू ना, कपड़ा सही दै छियै। तऽ जल्दी चलू, जल्दी करू। कते नहिरा नहिरा घुसने रह, एते नहिरा नहिरा केन छै, एते लेट से चलै छै, चलू। की भऽ गेलै? नहरे जाइ छियै तऽ रहबै 4 दिन 5 दिन तक, कपड़ा तऽ सैत ली। हँ, तऽ लेट नहि होइया? लेट होइ छै तऽ लोक पेन ओढ़ि कऽ जाइ छै कि एनाहिते चलि जेतै? ठीक छै, चलू तऽ। तैयार होइमे लेट लगै छै कि ओनाहिते? गाड़ी कहाँ छै लगैले? हैया हैया बगल। ठीक छै, आ बैठू। आ हे ये, कहली कि मिठाई के दुकान पर 2 किलो मिठाई लऽ लेबै हमरा बाबू ला। हाँ, चलू, जेबै ना धुइघाट तऽ उ जे दुकान है, यहाँ लऽ लेबै। हमरा जा- माई के जिलेबी नीक लगै छै, जिलेबी लऽ लेबै। ठीक है, ठीक है, ठीक है। अहाँ के बड्ड मारैत रहैया, बुझलियै? ठीक है, जादव जी के दुकान है, ताहिमे लऽ लेबै मिठाई। चल। ठीक छै। आबे खनी। हाँ। हमरा माय बाबू के 1000 रुपया दे। अच्छा, ठीक है, ठीक है, दऽ देबै। आराम से बैठे रहो। ये ठीक से चलाबिए। हाँ, रास्ता कनी गड़बड़ है, ध्यान से। ये ठीक से ये कनी के ठेलू ना कनी, देखै छियै। हम ठेलिए त नहीं पता है, एते ऊंच खाच करके ना चलाबै। ना कनी उतरि के। नहीं लब गाड़ी लग अथी रहे त कला ले ली। ए तऽ अहाँ नहिरो जेबै आ सोचबै सब जगह बैठे के चलू। देखिए बुझाइ छै के सब रंग लगे। चलू, हाँ, बैठ जाओ आप। आब हम कहूं नहीं ठेलब। ठीक है, ठीक है, बैठू। जो भेल से भेल, आब हम ठेलबो नहीं करब। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बैठू, चलू। चल, हाँ, चल चलो ना, दुकान में रुको ना, ई दुकान है, यही दुकान में रुको ना। ए, जादव जी के दुकान में लऽ लै छियै। नहीं, यहाँ पर चलो, नहीं, यहाँ पर लऽ छै दुकान में, एही दुकान के मिठाई सब बड़ नीक रहै छै। चलो ना, तनी चाहिए तऽ पी लेबै छै, भूख ले यहाँ कहब ने तऽ कुछो खियाबो पियाबो वाला नहीं यहाँ छी। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, आओ। चाय तनी पियाओ। चाय तो बहुत अच्छा है। अच्छा है। कहलिए ने कि एही दुकान में पीऊ। हम नहीं पियत रहै छी, हम खाली एगो जादव जी के दुकान में पिए छी। हाँ, अहाँ के तो बुझाइ जानो हुनकर कनिया मत मार लेने ये। लेकिन हाँ, इहो चाय बहुत मस्त यऽ। कहलिए कि कनी अथी बाबा मिठाई पैक कर दियो तो 1 किलो। हाँ, चलिए। देखियो ना बाबा, इस बार उस नहीं ना कहने है? नहीं नहीं। पैक कर दियो। ई मिठाई अच्छा लगता है हमरा बाबू के, दांत न है ना, तोरा जिलेबी नहीं टूटैत रहै छै। अच्छा अच्छा। ओहि लागे हम यही मिठाई लगे। आ जिलेबी तो नहीं छै रखने? नहीं, जिलेबी नहीं है। ओ आ बनतै। हाँ। अच्छा, जिलेबी आगे आगे लऽ लेबै। पैसा सब दऽ दियौ ना। पैसा दिया? जा। अपना पटवा में से दऽ दियौ ना। हाँ, चुप, हम अपना में से दऽ दै छियै तहन। सब जगह हमरे खर्चा करबेबै। दऽ दियौ ने ये। आँय? हमरा दै छियै रखे ला, हम दियौ। की बताउ, हमरा पास पाइ लेकिन कम है से। अच्छा जी, है से दऽ दियौ, कम है तऽ की भऽ गेलै? अच्छा, ठीक है बाबा, ई पकड़ू। 200 रुपया भेलै ना? हाँ। कते भऽ गेलै? ठीक है, ठीक है। 250 रुपये किलो। हाँ हाँ देखी तऽ दैया, ओहि बेर में 200 रुपये किलो तऽ 250 रुपये किलो है। ठीक। चलू, चल भाई। हाँ तऽ चलू ना जल्दी, रौदा से माथा के ये, चलो ना जल्दी ये। हमर माय कल के मुर्गा भात बना के रखले छियो। हाँ, तऽ अहाँके तऽ खाली मुर्गे भात पर ध्यान दऽ है, आओर कुछो नहि। देखी तऽ मने यहाँ के मतारी रखले छियै, साल के मेहमान आबला के मुर्गा भात बना के रखने। हम अकेले के यहाँ लगा बना के रखने ये। हाँ हाँ, चलू ना, तऽ अहाँ पहिले घीच देबै तऽ हम तऽ छेबे छियै बर्बाद होइ की। हाँ, से तऽ हेबे करै। आ कहलियै की रहबै 10 दिन तब यौ। हाँ तऽ कथी? आ धान रोपै छियै। ए, धान काटि कऽ तऽ काटि कऽ तऽ धान काटि। 10-10 दिन वहाँ रुकबै तऽ ई जरूरी है 10-10 दिन रुकना? तऽ की भऽ गेलै? ये नहिरा जाइ छै तऽ अहाँके कोनो मानैए नहि हमर माय बाप। माने तो है, ठीक है, अब की एकर मतलब, माने के मतलब सब दिन हुए रहिए? देखी तऽ के रहैके ने चाही। एते एते दिन तक हुआ रहबै, लोक नहीं है में वेलू टाइम चाहे लोग के। अहाँ के भाई के बिल कट जाया तऽ ठीक है, यहाँ चलि आब, हम रहब। चलि आब, ठीक है। आ हियाँ जते काम होइए सब करायब, हम कनि अबै घुमि घामि कऽ, बुझली ना? ठीक है, हाँ, आए आप घूम के। नया से गाड़ी लेलियै यऽ, आ हमर माय बाबू देखते तऽ कहतै, बाप, हमर बेटी के कते पैसा हमरा घरे बियाह करे गाड़ी खरीद। हाँ, कहि देबै। ऑल इंडिया परमिट है, दिखाओ। पेपर दिखाइए। ऑल इंडिया परमिट से नहीं मानेंगे सर, इसमें तो बहुत आदमी का नंबर नजर आ रहा है। बहुत आदमी का नंबर है। हाँ। तो ठीक है रे, ठीक है। ठीक है। हाँ ठीक है। कुछ ले दे करके छोड़िएगा, कुछ खाने पीने के लिए कुछ है नहीं नहीं ना। जान दो, कागज ठीक है। जाइए, इतना तो सही है। एक ले लेकर अथी कर लीजिए सर। अरे चोट्टा कागज सही है तो फिर क्या ले देने कर, कर, छोड़ेगा? ठीक है, कागज ठीक है ना? नहीं जाने दो गाड़ी, सर, जाने दो। जाने दो, ठीक है कागज। जाइए भैया, जाइए, बताइए। हमारा बहुत ये है। कागज दिखाइए, पूरा टाइट है। दिखाइए आप। सर टाइम लगा रहा है ये जल्दी में। दिखाइए जल्दी। ठीक है कागज तो ठीक है। इसको नहीं मिलेगा, इसको भी नहीं मिलेगा। अरे बुरबक नहीं तो हम जाएगा, तू समझता नहीं है, हमको भी तू जेल भजवाएगा क्या? हाँ? चलिए, जाने दीजिए। तुम निकलो, निकलो भाई, निकलो। तुमको आप निकलिए, बुझे ठीक है, जान दो आप उसको। निकलिए। अरे हम लोग तो जुट्टे के जाके वहाँ बीएमपी के पास जाकर के लगाते हैं बेरियल। तो अरे चार सब चक्का, दो तीन चक्का, चक्का। तीन चक्का, चार चक्का तो सब गाड़ी इसी से क्रॉस होता है। तो ये लोग भी हम लोग से भी ज्यादा चालाक है। चला के है तो आज तो शॉर्टकट मार रहा है। शॉर्टकट मारता है। आज आने तो सबको पकड़ के चलान काटेंगे अच्छा तरीका से सब। आने दो, आने दो। सब तीन चक्का, दहेजुआ चार चक्का वाला। गया, अब दो चक्का आएगा, देखिए ना। अच्छा चार आने दो, महीना आने दो, नहीं आने दो पहले। आने दीजिए। और सबको पकड़ के फरोक छोड़ाते हैं यहीं पर। हाँ। क्या सर देख रहे हैं ना कितना मानव अधिक चालाक हो गया है। अपने लोग झूठे फूस के बीएमपी 13 में चेक करते हैं, आदमी सब इस रास्ता में गुजरता है, देख रहे हैं ना। अरे चोट्टा सब बड़ा चालाक हो गया है ना। जी सर। आने दो ना, आज कितना जाएगा, सब तो गाड़ी इधर से पास होता है। दो चक्का, तीन चक्का, चार चक्का वाला सब इधर से पास करता है। आज आने दो। सर शॉर्टकट मारा है, शॉर्टकट। शॉर्टकट चोट्टा से बहुत चालाक हो गया ना। जी सर। आज तो आने तो पहले इधर से। ठीक है सर। खाली है यहाँ शॉर्टकट। जल्दी चल। ए, रुको, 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 गाड़ी रोको, गाड़ी रोको। क्या हुआ सर? चाबी निकालो पहले, चाबी निकालो। ए सर, सर रुकिए ना, सर रुकिए, रुकिए ना, रुकिए ना सर। क्या बात है सर? चलान लाइए। कथी के सर? हेलमेट पहन के नहीं जा रहे हो? Helmet. Sir helmet, sir helmet bag में है सर। हेलमेट बैग में कैसे? हेलमेट बैग में रहता है छोटा। सर बैगे में रखे थे। सर चालाक कर रहा है, चालाकी मार रहा है। कागज निकालो चोट्टा, कागज निकालो पहले। गाड़ी के कथी के कागज? हमर गाड़ी ने कि चोरा के लायल छियै जे कागज देखैये हिनका। अच्छा चोरा के नहीं, इंश्योरेंस वाला गाड़ी है, कहै छियै चोरा के नहीं लिया, कागज लाइए। कथी के इंश्योरेंस वाला गाड़ी कहै छै? लोन पर गाड़ी है। ए त लोन पर है त कथी भ गेलै? केने लोन पर गाड़ी लै छै? हम सुनलियै त अन्याय भ गेलै की? अन्याय न पर कागज दिखाइए ना तो। तो सर लोन, लोन पर त अगला महीना भरि देबै। एहि महीना ने हमर साली के नहीं, मन नहीं। खराब छलै, साली के मन खराब है, हम अगला महीना भरि अरे देबै। पहले सर अगला महीना, अगला महीना भरि देबै सर। सर छोड़िए ना, अगला महीना पहले भरि देबै। कागज दिखाओ, कागज दिखाओ। सर, सर सुन ना। अरे चोट्टा तू कागज दिखाता कि नहीं दिखाता? क्या बोलते तुमको? सर सुन ना। हाँ? सर अखनी हमरा ससुराल जाके लेट होय सर। सर बात मानू। नहीं पहले कागज दिखाओ। अहाँ बैठू ना, चलू ना सर। सुन ना सर, हम कनी यहाँ जल्दी में छै सर, हमर ससुर के बड़ जोर मन खराब है ए सर। त लोन पर गाड़ी लै छै त ए, हम सधाबै के सधतै? चुप। ज्यादा बोलता है, ज्यादा बोलती है तो मुंह बंद करो, फटाफट बोलती है। सर, सर हे हमर कनिया के नानी डांटियो, जे काम है से हमरा कहू। तो कागज दिखाओ पहले। कागज हम कल दिखा देब। नहीं नहीं, पहले कागज आएबे नहीं करेगा। तू हमको जानता नहीं है, घर में उतना सिंह का हमको जानता नहीं दरोगा का। जा, अच्छा अच्छा। ए, छोटा कागज लाओ। सर, सर सुनो, एहि बेर सर हमर साली के तबियत खराब छलै सर, तैं से नहीं भरलियै, बस किस्ती भरि देबै सर। ए चोट्टा, अभी 3 बार तुम्हारा भी किस्त नहीं भराया अभी तक। हाँ तो सर तीने गो ना, तुम गाड़ी चलाओ, लॉकडाउन लग गेलै ने सर, तैं से 3 गो बचि गेलै। लॉकडाउन नहीं पड़े, बहुत पहले कागज दिखाओ, हम 3 गो लोन भरो और उसके बाद तुम्हारे गाड़ी यहाँ से जाएगा। सर 3 गो अभी कहाँ है सर? सर हम भरि देबै। भर देवे न, पहले भर के जाओ यहाँ से। हेलमेटो नहीं लगाता है सर। कथी कहै छी? तुम हमको घर में उतना दरोगा के नहीं जानते, अच्छा अच्छा काम ठीक करके भेज दिए यहाँ पर से। सर हे, माफ करू सर, काल्हि सर, नहीं। काल्हि कऽ देबै सर। नहीं तुम उतरो, चाबी लाओ रे। चाबी लगा, चाबी ए, नहीं सर, ए, सर, चाबी सर, निकाल। सर, चाबी नहीं सर, सर, चाबी नहीं, चाबी, उतरो, गाड़ी चाबी पे नहीं, चाबी, चाबी नहीं सर, सर, गाड़ी पे सर, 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 उतरता सर, कर सुनो, उतरता सुनो, सर, सुनिए, सर, सर, उतर गए। सर, सुनिए ना, घर में उतना दरोगा क्या बोले क्या बोले? सर रुकिए ना, सर रुकिए ना, ए, रुकिए ना, सर रुकिए, रुकिए, रुकिए ना, ना तू मानेगा। ना उतरो, रुको, रुको, उतरो, रुकिए ना, रुकिए ना, ओए, उतरो, उतरो, यहाँ पर। हाँ? अभी तक किस्त नहीं भरा है, 3-3 बार किस्त गिरा हुआ है। किस्त पर भरो। बाप के फोन लगाओ, पैसा लेकर आएगा पैसा उसके लाएगा बाद तब तुम्हारा उनको गाड़ी जाएगा छोड़ेंगे। यहाँ से। तू घर में उतना सिंह दरोगा के नहीं जानता है बहुता, अच्छा अच्छा को तुम्हारे ऐसे को ठीक करके भेज दिए हैं। पहले यहाँ पर परेशान दरोगा से पैसा हम कतऽ से लइयै? सर सुनो कत्तो से लाइए, बाप के फोन करिए। सर, सुनो। अब पैसा लेकर आएगा उसके बाद गाड़ी जाएगा आपको। अहाँके कहै छी ने कि पैसा खर्चा नहि करियौ, अहाँ तऽ खर्चा कऽ के सब पैसा खर्चा कऽ देलियै। हाँ, एगो हमी खाइ छलियै, अहाँ नहि खाइ छलियै। हम खर्चा कऽ दै छियै कहाँ। खर्चा कऽ देलियै ने, लेकिन नहि जाइ छी गाड़ीके किस्ती पैसा छलै तकर हौसली लगा देलियै। आँय कहै छलियै नहि लिअ हौसली हम तऽ तऽ एगो सामान लऽ लिअ, अहाँ जाकऽ नहि पी खा जाइ छियै। पीता भी है अरे बहुत है। सर पीता है, दूध पीता है सर, दूध। दूध पीता है तुम्हारा आवाज करता है जो दारू पीता है। नहीं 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 दूध नहीं। दूध दूध। हाँ, दूध भैंसी वाला सर। भैंसी वाला जी। फोन करियौ ने बाबू के। फोन करो, पाए लेके आएगा तब छोड़ेंगे, जब तक चालान नहीं कटाएगा तब तक नहीं जाएंगे। ये लाओ ना, हम करै छी, लाओ। रुकू ना, रुकू ना। आ किस्त हुई, किस्त भी चाहिए हमको पूरा भी। एक मिनट। फोन करियौ ने बुढ़वा के। फोन कथी करिए, बुढ़वा के फोन में रिचार्ज खत्म है। सर ये तो फोनो नहीं धरा रहा अभी तक। ए, अभी तक तू फोन नहीं लगाया? सर फोन लगा। लगा रहे हैं सर, नहीं उठा रहा है। जल्दी फोन लगाओ, लगा रहे हैं सर। नहीं तो आज पीछे से सवार देंगे तुमको अच्छा तरीका से। लगा रहे हैं सर। तू घर में उतना सिंह दरोगा कभी तक तू जानते नहीं हो, तुम्हारा जैसा है चोट्टा के तुम बढ़िया बढ़िया कम सीधा करके भेज दिए है यहाँ। लगाइए ना जल्दी फोन। रिचार्ज खत्म है। उठो छोटा, उठो उठो उठो। सर ये चोट्टा अभी तक फोन नहीं धराया है। अरे तो अभी तक फोन नहीं लगाया? फोन लगाएगा कि तू लगाएगा? फोन अरे, हाँ, तू फोन धरा। सर फोन लगा दिए, जल्दी फोन लगाओ। फोन लगा दिए सर, बुढ़वा बिजी है जल्दी सर। बाप के पहले पैसा लेकर आएगा आज। सर बुढ़वा बिजी है। दीदी मुझे हमें समझते हैं, आज तुमको किस्त भरना होगा, तीनों किस्त भरेगा तब गाड़ी जाएगा। भर रात तुमको यहीं रखेंगे, जाने नहीं देंगे। लेकिन कहियो ना केकरो फोन कऽ कऽ। फोन करै छी। छोड़िएगा ना? ना ना, इसको छोड़ना नहीं है, ये बहुत तेज बनता है। सर सुनो। रे बहुदा फोन नहीं किया अभी तक तू? सर फटाफट से गोली मार देगा अब ये। सर सर अपने पास तो गोलियां नहीं है। अरे बहुत तो नहीं तो तू थोड़े पता है गोली नहीं है क्या? जी सर हमें पता है, लेकिन उसको डराएंगे ना। जी सर डराइए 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 सर। ए, जल्दी तू फोन करता है कि नहीं करता है? ये सर कर रहे हैं सर। हाँ? सर आ, तू तो बोल रही थी जो मेरा बाप पैसा भरता है लोन, हाँ? तीन-तीन गो तो किस्त कैसे आलिए तीन गो सर। किस्त गिर गया? हाँ? सर हम लडुआ को फोन कर रहे हैं सर, लडुआ इस बार 10। तू लडुआ के करो चाहे राबड़ी के करो, तू जल्दी। हेलो सर, सर कहीं बेटिंग जा रहा है, हो जाएगा? हो जाएगा, जल्दी करो, टाइम नहीं है ज्यादा। ठीक है सर। कैमरा सर क्या है? नहीं सर। सर क्या है सर सर लगा रखा है तू? सर हाँ क्या है? बताओ कि नहीं बताओ, अरे सर के बीवी के फोन। सर तो हमारा बीवी का फोन है, तो तू चोट्टा का इसको मत दे दो। नहीं नहीं सर दे दे रहे। हेलो हाँ अहाँके बहिन भागि गेल? अरे तोरा बहला के ककरा साथ भागि गेलै? कखन भागलै? बाप रे, तऽ बड़ा जुलूम भऽ गेलै रे। बाप रे, हम सासुर जाइ छली तऽ हमरा साथमे खाइ छलै, खाना उना दै छलै, माथमे तेल लगा दै छलै, पैर हाथ दबबै छलै, आब के हमरा दबा देत? बाप रे, धोछिया के नीक नहि होतै जे भागि गेलै। ककरा साथे भागि गेलै? बुढ़वा साथे? हाँ अरे ई तऽ बड़ा जुलूम वाला बात भऽ गेलै, ई धोछिया के नीक नहि होतै। बाप रे बाप रे, बड़ा जुलूम भऽ गेलै, एकरा साथे भागि गेलै। आँय बाप रे बाप, बड़ा जुलूम वाला बात भऽ गेल। आँय सर पैसा वैसा नहीं लीजिएगा, खाली बातें कीजिएगा। अरे चोट्टा तुमको पैसा लगा हुआ है, हमरा साली उधर गया है, तुमको पैसा जाने दो, लोगों को जाने दो, खाली पैसा पैसा करते रहता है। जमीन में पाई पाई नहीं है, कोई कुछ ले लेते हैं सर। ले लो जो कुछ लेना है ले लो उसको, अब जल्दी छोड़ो उसको। देगा कि नहीं लेते लोग? हमरा साली उधर गया। सर है। हमर ससुर के साली के बड़ जोर मन खराब है बुझलिए, इमरजेंसी में जाइ छी मिठाई जो हाँ, जाने उधारी दीजिए में सर। जाओ जाओ, जा रहे तुम्हारा हैं सर। मम्मी खरीद खाते जाओ, तुम्हारे माँ खर्चितिया किया हुआ है आज, जाओ। हाँ सर, आज भोजन जाओ। देवी खाली आज हम रहेगा, अपने जाओ। टेंशन में है, जाओ। ठीक है सर। जाओ, तुम्हारे माँ खर्चितिया किया है, जाओ। ठीक है, जाओ। बैठो बैठो। जाओ जाओ जाओ, बाप रे। जाने दो जाने दो। हे दरभंगा के ब्रह्म बाबा। यस, देखलियै दरोगा के साल उड़ेरी गेल। बाप रे बाप, ठीके कहलियै अहाँ। पता है, ई जे दरोगा छल, सुकून करू कि दरोगा ओके साली उड़ेर गेलै, नहीं तब छोड़े वाला छल। 3 गो अपन किस्त सबके जान बचलै, नहि तऽ 3 गो किस्त के कते रुपया मोर हो जेतै? 15,000 रुपया भऽ जेतै। जाने छै, अब बुढ़वा जे है हाँ। केकरो फोन खाली बिजी, लडुआ के फोन बिजी, आ केकरो फोन नहीं देलकै। बताओ कहाँ से पैसा लेते ना? अब भरि राति अपना सबके रुके पड़ जाती यहाँ, है ना? के बात है, बड़ जिद्दा दरोगा है, अब एहि दने नहीं आए। नहीं नहीं, अब वएह बात है। चलू, सीधे चलो जल्दी चलू, केन तो कऽ अपन सबके जान बचल ना। अब भगवान कल के जोकर साली उड़े गेलै ना। अब जाते सालिए के खोजी। चलू, खोजे दियौ ओकरा।